ओम तत्सत। नमो ब्रह्मदेवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते, गोविन्दं भज मूढ़मते। कलयुगमे भगवत आश्रय सब दोषक नाशक छी। एहि विषयपर आइ हम किछु प्रवचन से संग्रह कऽ के अहाँ लोकनिके समक्ष से प्रस्तुत कऽ रहल छी। हम जतेक आध्यात्मिक धर्म ग्रन्थ आ पुराण आदि अध्ययन कयलहुँ एहि 88 वर्षक उमेरमे, तकर निष्कर्ष आजुक उपर्युक्त शीर्षकमे सार तत्व लिखक प्रयास कऽ रहल छी, बुझेबाक प्रयास कऽ रहल छी। हमरासँ स्नेह राखऽवाला प्रत्यक्ष आ परोक्ष व्यक्ति आजुक लेख अवश्य फेसबुक, मिथिला वचन आ यूट्यूबमे देल बात अवश्य देखी सुनी, ई हमर विनम्र प्रार्थना अछि। हमर स्नेही बा हमरासँ मन नहि मिलऽवाला व्यक्ति एक बेर अवश्य देखी बा सुनी, बारम्बार निवेदन अछि। एहि वयोवृद्धक वचनमे सारगर्भिता जँ देखी सुनी तऽ हमर कल्याणक संग अपनो लोकनिक कल्याण होयत, ई हमर परम ब्रह्म परमात्मासँ हार्दिक विनय अछि जे सभक कराल काल रूपी ब्याल, ई संसार रूपी ब्याल, ब्यालक मुँहमे हमसभ छू छू छूटी आ पुनर्जन्म नहि होइ, ई कामना करै छी। सर्वप्रथम श्रीमद्भागवतक निम्न श्लोक अहाँके सुनायब पहिने। जन्नामधेयं म्रियमाण आतुरः पतन स्खलन वा विवशो गृणन् पुमान् विमुक्त कर्मार्गल उत्तमां गतिं प्राप्नोति चक्षन्ति न तं कलौ जनाः। देवी भागवत के श्रीमद् भागवत के ई 12वां स्कंध के तेसर अध्याय के 44 श्लोक छी। अर्थ एकर एना छै, अहो कतेक शोकक बात छी आ कतेक भारी आश्चर्य छी जे जाहि हरिक सुमधुर नामक मनुष्य मरै मरै मरैत काल, रोगमे तड़फड़ाइत काल, ठोकर लागलासँ अलबल करैत काल अथवा अन्य कोनो दुःखसँ परवश भऽ के उच्चारण कऽ लेल जाय तऽ संसारी कर्मबन्धनसँ छूटि कऽ परम उत्तम गतिकेँ प्राप्त भऽ जाइत अछि। ओहि जगतक एकमात्र ईश्वरक पूजन कलियुगक लेल कलियुगक लोकसभ नहि करैछ, तेँ हमरा तकलीफो अछि। तेँ हम सभके कहब जे ओ भगवानक पूजन भजन कीर्तन करी। संत महात्मा ऋषि वृन्द लोकनि मनुष्यके संसार चक्रसँ सदाके लेल मुक्त भेनाइ, ईश्वर शरण लेनाइ परम पुरुषार्थ बतौने छथि। ब्राह्मण वर्ग अपना धर्म सदाचार संध्या तर्पणसँ वञ्चित छथि। संध्या बिना जलपानो निषेध छी। ई कली देवक कृपा छी। आ कलियुगमे एना लोक नहि करि पाओल जाइ छथि। अन्य वर्ण सेहो अपन कर्मसँ च्युत देखल जाइत छथि, ई लाजक बात छी। श्रीमद्भागवतके 12वां स्कन्धमे वर्णित कलिके लक्षणमे जखन अध्ययन करै छी तऽ रुइयाँ सभ ठाढ़ भऽ जाइत अछि। सर्वज्ञ व्यासदेव कतेक मार्मिक बात उल्लेख कयने छथि, हुनका प्रति श्रद्धासँ मस्तक झुकि जाइछ। कलियुग सभ युगसँ छोट आ छोट आयुवाला 4,32,000 वर्षक अछि। एखन 5000 वर्षसँ किछु बेसिए से बीतल अछि, परन्तु व्यास द्वारा लिखल कलिके लक्षण प्रत्यक्ष देखऽमे आबैछ। ओ भविष्यवाणी कयने छथि जे संक्षेपसँ हम अहाँ लोकनिक समक्ष प्रस्तुत कऽ रहल छी। ओ निम्न श्लोक एना अछि। कलि अयलापर, श्लोकक भावार्थ कहै छी हम से, कलि अयलापर चारू भर चोर डकैतके भरमार होइत रहत आ ओकरा केओ संरक्षण देने रहतै आ ओ काजमे ओसभ लागल रहत। वेद पाखण्ड मार्गसँ दूषित होयत। ब्रह्मचारी नाम मात्रके रहत, ब्राह्मण नहि वेद पढ़ताह आ गृहस्थ सेहो भीख माँगताह। व्यापार झूठ धोखा मंत्र स्त्री स्वामीके छोड़त, स्त्री स्वामीके छोड़त, पुरुष स्त्रीक पालतू कुकुर होयत, सन्यासी द्रव्य अर्जनमे लागताह, फलक गाछ सबमे फल नष्ट भऽ जायत, मनुष्य खायवला नहि रहतै। 20-25 वर्षक लोकक परम आयु होयत, बकरी दूध देबऽमे आगाँ होयत आ पशुके तऽ चर्चा कोन, ओ दूध देनाइ बन्द करत। ब्राह्मण मात्र जनउसँ पहचानल जेताह। भूषण श्रृंगार नष्ट भऽ जायत। अन्तमे मार्मिक बात कहै छथि, नर नरक नरक क्षिपन्ति मनुजाः स्थविरौ पितरावपि पुत्रान् सर्वार्थकुशलान् क्षुद्रा शिशुनोदरं भराः। भागवतक बाद द्वादश स्कंध तेसर अध्याय के 42म श्लोक ई थिक। भावार्थ भेल, बूढ़ माता पिताके आ पिता पुत्रके चिन्ता नहि राखताह, अलग भऽ जेताह। बूढ़ जहाँ तहाँ भीख माँगताह। 5000 वर्ष कलिके बाद ई दशा अछि। विलायतसँ बैरिस्टर पास कए आयल पिताके घरसँ बाहर भीख माँगैत अछि, एहन देखना जाइत। अखने ई देखऽमे आबैए, एहन अनेको देखऽमे आबैछ। जाहि जाहि गंगामे दूधक धार बहैत छल, आइ मलमूत्र बहाओल जाइछ। कपट, आलस्य, दम्भ, हिंसा, दुख, शोक, मोह, माया आदि कलियुगी गुणक वृद्धि भऽ रहल अछि। एहन भयंकर समयमे अपन कल्याण चाहऽवलाक लेल एकेटा उपाय अछि, भगवानक भागवतमे जे श्लोक अछि ओहिमे अछि जे अन्यस्य दोख गुण चिन्तनमाशु मुक्त्वा सेवा कथा रसमहो नितराम पिबत्वम। ई अहाँके भागवतके सिक्किम महात्म्यके चारिम अध्यायके 80 श्लोकमे अछि ई बात जे अहाँ दोसरक गुण दोखक विचार केनाइ छोड़ि कऽ बस चिन्तन निरन्तर श्री हरिक सेवा आ गुणगान श्रवण आ कीर्तनसँ बेड़ा पार भऽ जाइत अछि से बात कहने छथि। ऋषिवर्ग युगक श्रेष्ठतापर वाद विवादसँ कलिः साधु, कलिः साधु, कलिः साधु कहिके बारम्बार उच्चारण कयलनि। अर्थात 4टा युग जे बीतल अछि ताहिमे सतयुग, त्रेता, द्वापर, एहि सबमे जे जे बात छलै ताहिमे जे लोकके काज सब छलै ओहिसँ बहुत बढ़िआँ आसान तरीका कलियुगमे भगवान विष्णु, भगवान विष्णु पुराणक छठम स्कन्धके 6:2-6 मे कलियुगे सर्वश्रेष्ठ छी निर्णय भेल अछि। ई व्यासजी हँसिके सबके कहलखिन जे कलौ तद्धरि कीर्तनात्, कलियुगमे से भगवानके कीर्तनेसँ सबकिछु हैत, आ आन युगमे तऽ आन आन बात सब बड़ा कठिन छलैए, तथापि चारू युगमे आसान सबसँ कलियुग छी ई हरि कीर्तन, आ आसान उपाय छी सब, आ शक्तिके छोड़ि कऽ हरिके लोक प्राप्त कऽ लैत अछि। हुनके चरण आश्रय लऽ लिअ। हमसब सब गोटे मिलके जे सुखदेवके कथन छनि, एहि संसार समुद्रमे समुद्रके पार करऽवाला ताकत मात्र हरिमे अछि। हुनक लीला कथा रसक पान यदि करैत रहितहुँ तऽ निश्चय केहनो दुःख हेतै तऽ सुखपूर्वक एहि संसार सागरके पार कऽ जेताह। दोसर कोनो उपाय नहि अछि, एकमात्र उपाय भगवत कीर्तन अछि। केहनो पाप कर्मक प्रायश्चित पश्चाताप करैत नोर बहाबऽ धोइ दियौ, बहा कऽ धोइ दियौ। भगवत भजनके भजन केने इहो प्रभाव अछि जे भवितव्यताके सेहो शिथिल कऽ दैत अछि। विषय रूपी साँपक जहर उतारक लेल भगवान नाम मंत्र महामणि छी। ललाट पर लिखल मंद प्रारब्ध के मेटा दैत अछि नाम मंत्र। अनन्य भावसँ भगवानक भजन प्रभुसँ मनक बात कहक चाही। जे किछु केलहुँ ओ सबटा हुनका भगवान लग निवेदन करी। हरे राम हरे राम ई कीर्तन मंत्रक 16 माला यदि जप प्रतिदिन कऽ लेबाक चाही, ई बात उल्लेख छै। कारण कि जे 21,600 बेर हमरा अहाँके नाकसँ से श्वास चलैत अछि, तऽ ओतेक कमसँ कम जप प्रत्येक श्वासमे हेबाक चाही। से तऽ ओतेक समय लोकके भेटै नहि छै, तैँ लऽ कऽ जतेक समय भेटय। स्कन्द पुराणक श्लोकमे ई बात जाहिर अछि जे भगवान स्वयं कहने छथि जे हमर नाममे जतेक शक्ति अछि ओहिसँ बेसी पातकी पापे नहि कऽ सकत। अर्थात कतबो पाप करत तऽ एकर मतलब छै जे ओ नाममे ओतेक शक्ति छै जे ओकरा डाहि लै छै तुरन्त। तैँ भगवानके नामके एतेक महत्व छै। तैँ से हम कहब जे नामनोस्य जावती शक्ति पाप निर्दहने मम तावत कर्तुं न शक्नोति पातकं पातकी जनः। स्कंद पुराण में एहि 1553 में ई श्लोक अछि जे हम कतबो हमर नाम जे जपत ताहिमे ओ शक्ति छै कि केहनो पापीके तुरन्ते ओकर पापके से खढ़मे जेना आगि लागै छै आ तुरन्त भस्म भऽ जाइ छै तहिना भस्म भऽ जाइ छै। एहिसँ बेसी कोनो ताकत ककरो नहि छै। अतः परमात्मा प्रभुक आश्रय भऽ साधना करैत नाम जपैत चिन्ता रहित भऽ जाउ। नान्यः पन्था, एहिसँ दोसर आन रास्ता नहि, उपाय नहि छै कलियुगमे। तैँ हम कहब जे एकेटा से भगवानक जाहि जे जाहि भगवानक नाम अहाँके दिमागमे आबय, राम कृष्ण भगवती दुर्गा काली काशी विश्वनाथ वा जे कोनो देवताके दिमागमे आबय हुनक नामके जप करैत रही, अहाँके जीवन सफल हेबामे कोनो से तरद्दुत नहि हैत। ई कहैत हम अपन आजुक जे अपन मनोभावना छल से सभक समक्ष उपस्थित कयलहुँ। कृपा कऽ के एहि संसार सागरसँ पार, ई संसारमे बड़ दुःख छै, बड़ व्याधि छै, बहुत तरहक चिन्ता छै, बहुत शोक छै, भय छै, कष्ट छै, एकरा पार करऽके लेल भगवानके नाम मात्र एक आश्रय हमरा अहाँ लोकनिक अछि। सब दोषके नाश करैके शक्ति भगवानके नाममे छै। तैँ ई हम कहिके अहाँ लोकनिके आइ से अपना तरफ से उन्मुख करऽके प्रयास कयलहुँ। आ यदि जे एहिपर लोक ध्यान देबै तऽ हम जे प्रयास कयलहुँ से सफल बुझब जे हमर प्रयास सफल भेल। आ लोक सतत से आब हमरासँ जे सम्बद्ध हेताह उएह ई कथा सुनताह, अन्यथा हमरा जे नहि चिन्है छथि तिनका की ज्ञान हेतनि। तैँ हेतु ई कहैत हम एहि कथाक अन्त आबि गेलहुँ हँ। श्री कृष्णार्पणमस्तु, श्री राधार्पणमस्तु।